सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय। रामा भिन्ना महेश्वरीम आद्या शक्ति महादेवी श्री सीता जनकात्मजा सीतायाश्च परा दिव्या लीला मात्रमिदं जगत नित्या निरंजना शुद्धा रामा भिन्ना महेश्वरीम आद्या शक्ति महादेवी श्री सीता जनकात्मजा सीतायाश्च परा दिव्या लीला मात्रमिदं जगत। ओम भय प्रगट कुमारी भूमि विदारी जनहितकारी भयहारी। भय प्रकट कुमारी भूमि विदारी जनहितकारी भयहारी। अतुलित छवि भारी मुनि मनहारी जनक दुलारी सुकुमारी। अतुलित छवि भारी मुनि मनहारी जनक दुलारी सुहारी। सुंदर सिंहासन तहि पर आसन कोटि हुतासन द्युतिकारी। सुंदर सिंहासन तहि पर आसन कोटि हुतासन द्युतिकारी। सिर छत्र विराजे सखी संग भ्राजे निज कारज कर धारी। सिर छत्र विराजे सखी संग भ्राजे निज निज कारज कर धारी। सुर शुद्ध सुजाना हने निशाना चढ़े विमाना समुदायी। सुर सिद्ध सुजाना हने निशाना चढ़े विमाना समुदायी। बरसहि बहु फूला मंगल मूला यह अनुकूला सिय गुण गाई। बरसहि बहुला मंगल मूला अनुकूला सिय गुण गाई। देखहि सब ठाढ़े लोचन गाढ़े सुख बाढ़े उर अधिकाई। देखहि सब ठाढ़े लोचन गाढ़े सुख बाढ़े हर अधिकाई। स्तुति मुनि करही आनंद भरही पायन परही हर्षाई। स्तुति मुनि करही आनंद भरही पायन परही हर्षाई। ऋषि नारद आए नाम सुनाए सुनि सुख पाए नृप ज्ञानी। ऋषि नारद आए नाम सुनाए सुनि सुख पाए शिव ज्ञानी। सीता अस नामा पूरन कामा सब सुख धामा गुण खानी। सीता अस नामा पूरन कामा सब सुख धामा गुण खानी। सिय सन मुनि राई विनय सुनाई सतय सुहाई मृदु बानी। सिय सन मुनि राई विनय सुनाई सतय सुहाई मृदुवाणी। लालनि तनि जाली जय चरित सुखी जय यह सुख दीजय। लीजै नृप रानी। लालन तन लीजै सरित सुपीजै, यह सुख दीजै निवरानी। सुनि मुनि बर बानी, सिय मुस्कानी, लीला ठानी सुखदाई। सुनि मुनि बरबानी, सिय मुस्कानी, लीला ठानी सुखदाई। सोबत जनु जागी, रोवन लागी, लिप बर भागी उर लाई। सोबत जनु जागी, रोवन लागी, निर्भर भागी उड़ लाई। दंपति अनुरागे, प्रेम सुपागे, यह सुख लायहूँ मन लाई। दंपति अनुरागेउ, प्रेम सुभागेउ, यह सुख लायहु मन लाई। स्तुति सिय केरी, प्रेम लतेरी, बरनी सुचेरी सिर नाई। स्तुति सिय केरी, प्रेम लतेरी, बरज सुधारी सुखदाई। निज अच्छा मख भूमि ते प्रगट भई सियाई, चरित किए पावन परम, वर्धन मोह दिखाय। सियावर रामचंद्र की जय। बोलो सीता मैया की जय। भगवती जानकी की जय। भगवती जानकी की जय। भगवती जानकी की जय। मिथिला धाम की जय। आय हाँ कहिए। अति सब बैस जाओ, बैस जाओ, बैस जाओ, बैस जाओ, बैस जाओ, आजुक दिन मैथिल समन्वय समिति के केंद्रीय कार्यालय में बैस जाओ, बैस जाओ। समस्त पदाधिकारीगण, हमर अभिभावक श्री सरकार जी के उपस्थिति में हमरा लोकनि संवेद जानकी नवमी भगवती मिथिला के बेटी भगवती जानकी जी के पूजा अर्चना वंदना अभ्यर्थना करैत गर्वक अनुभव कऽ रहल छी। हमरा सभक लेल ई परम सौभाग्यक गप अछि जे भगवती के पूजा अर्चना करैत एक नव ऊर्जा उत्साह स्वयं अपना आप में अनुभव करै छी। भगवती जानकी जी सँ हमरा लोकनि इएह निवेदन प्रार्थना करै छी कि हे जगदम्बा, हे भगवती, हमरा सबके विवेक के, हमरा सबके जे अंदर आध्यात्मिक ऊर्जा अछि ताहि ऊर्जा के एतेक ने सशक्त बनाबी जाहि सशक्त और ऊर्जा के कारण आध्यात्मिकताक आधार लऽ के अपने के चरण वंदन निवेदित करैत हमरा लोकनि मिथिला के, मिथिला के जे गौरव छै, मिथिला के जे ऐश्वर्य छै, तकरा स्थापना के प्रति जे किछु हमरा सबके संभव भऽ सकत ताहिके प्रति दिन राति लागल रहब। यह अनुनय विनय निवेदनक संग पुनः समस्त मैथिल समन्वय समिति मिथिलावासी के जानकी नवमी के एहि पावन सुअवसरक दिन अनंत मंगलमय शुभकामना प्रेषित करैत अछि। जय मिथिला, जय भगवती जानकी। आदरणीय विनोद झा जी सरकार जी सँ निवेदन करबनि जे एहि अवसर पर अपन आशीर्वचन दैत मैथिल समन्वय समिति समेत समस्त मिथिलावासी के अपन आशीर्वाद स्वरूप स्नेह देथुन। परम आदरणीय सरकार जी। हमरा आइ संजोगसँ एहिठाम पंकज जी कहलनि जानकी नवमी, हमरा होइत छल जे बम्बईमे नहि भऽ रहल छै, तऽ हमसभ गप केलहुँ, तहन पंकज जी कहलनि जे नहि भऽ रहल अछि, समन्वय समिति कऽ रहल अछि, तऽ हम जे छै से जेना तेना जे छै एहिठाम पहुँचलहुँ। बहुत नीक जकाँ जे छै से जानकी नवमी मनायल गेल, सीताके पूजा अर्चना वन्दना जे छै कयल गेल। आ ई हमरा लेल एकटा सुअवसर छल के समन्वय समितिके कार्यालयमे आबि कऽ जे छै से एहिमे जे छै से हम भाग लेलहुँ। आओर सिया हमरा सबके धिया छथि, बेटी छथि, तऽ हमसब जे छै से हुनकर सम्मान करी, बेटीके जे सम्मान होइ छै से सम्मान करी। आ आजुक जे बेटी सब छथि हुनको सबके कहबनि जे ओहो सब जे छै धनुष लऽ कऽ जे छै से ठाढ़ रहथि, अपनाके जे छै बचाबऽके लेल मार्शल आर्ट सीखथि। आदरणीय संयोजक महोदय श्री पंकज झा जी से निवेदन करबनि जे एहि अवसर पर अपन विचार अभिव्यक्त करथि। जय जानकी सब गोटे के। जेनाकि देख रहल छी कि दिन प्रतिदिन भगवती के पूजा के जे विस्तृत रूप से बढ़ि रहल छै और निश्चित रूप से बहुत जल्द आब मिथिला के घर घर में जानकी नवमी मनायल जायत। ओना तऽ पूजा जानकी नवमी मनायल जाइ छै, मगर विधिवत जेना हमसब सरस्वती पूजा करै छी, लक्ष्मी पूजा करै छी, ताहि तरहसँ आब सीता मैयाके जानकी नवमीके दिन निश्चित रूपसँ सबके पूजा कयल जायत। और बहुत जागरूक भेला समाज, समाजके प्रत्येक वर्गके लोक आब जानकी नवमीके हर्षोल्लाससँ मनाबै छथि। जेनाकि बिहार सरकारके सेहो धन्यवाद देबाक चाही जे जानकी नवमीके राज्य छुट्टीके रूपमे देने छथिन। ताहि हिसाबसँ हमरा सब बहुत हर्षित छै। ओना तऽ हमसब लगभग 15-20 सालसँ मना रहल छी। मैथिल समन्वय समितिके द्वारा सेहो 4-5 सालसँ 5म साल छै हमसब मनाबै छी। एकटा अखन तक बहुत भव्य आयोजन नहि छै, मगर बड़ा हर्षोल्लाससँ जतेक कार्यकर्ता रहै छथि एहिठमा बॉम्बेमे, किया तऽ बहुत गोटे बाहर छथि, अखन बहुत गोटे गाम गेल छथि, बहुत गोटे नहि उपस्थित भऽ सकला हँ, मगर जतेक गोटे रहै छथि बहुत हर्षोल्लासके संग हमसब एहिठमा जानकी नवमी प्रत्येक वर्ष मनाबै छी। और भगवतीके इएह यदि आशीर्वाद अहिना रहलनि तऽ निश्चित रूपसँ एकर भव्य आयोजन सेहो भविष्यमे कयल जेतै। सब गोटेके सहयोग, सब गोटे जते गोटे आयल छथि सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद कि आबि गेला तऽ ईसब बहुत मनोबल बढ़ि रहल अइ। और समस्त मिथिलावासीके जानकी नवमीके पुनः बहुत बहुत शुभकामना, हार्दिक शुभकामना, मंगलमय शुभकामना। आदरणीय धर्मेंद्र झा जी, मैथिल समन्वय समिति के तरफ से समस्त मिथिलावासी, समस्त देशवासी के जानकी नवमी के हार्दिक शुभकामना, बहुत बहुत शुभकामना। आदरणीय धनंजय झा जी, अपने दू शब्द। मैथिल समन्वय समिति के तरफ से समस्त देशवासी के जानकी नवमी के हार्दिक शुभकामना। हम सब काफी हर्षोल्लास से जनक नंदिनी जानकी के जन्मोत्सव पाकोत्सव उत्सव मनेलहुँ और जाहि रूप में संपूर्ण मिथिला में समेत विभिन्न शहर में मनायल गेल है ताहिसँ काफी उत्साहित छी। आबैवला दिन में और बहुत बढ़िया होयत। मैथिल समन्वय समिति निरंतर माँ जानकी के उत्सव मनाबैत आबि रहल अछि, आगू मनायत ई उम्मीद करैत छी। श्री प्रमोद झा जी, प्रणाम सब गोटे के। और मैथिल समन्वय समिति के तरफ से जानकी नवमी के सब गोटा के हार्दिक शुभकामना। और बहुत नीक लागि रहल है। लोक रामनवमी के तो बहुत चर्चा रहे छै पूरा देश भरि में, लेकिन जानकी नवमी के नाम पर बहुत गोटे के नहीं मालूम रहे छनि जानकी नवमी कहिया छै नहीं छै। और हमर सबके प्रयास इएह है जे कम से कम आबऽ वाला पीढ़ी के सबके जानकारी होबाक चाही जे जानकी नवमी के प्रति ओकरा हुनका सबके सेहो मने एकटा हुनका सबके ज्ञान होइन जे जानकी नवमी के ओहो सब मनाबैत। काल्हि खुनी हमसब एकटा पंडीजी के एनाही रहथि, यूपी के पंडीजी, हुनका पुछलियनि जे काल्हि खुनी की छै तऽ कहला जे नवमी छै। हम कहलियै आरो किछु विशेष गप तऽ नहि कहि सकला। हम कहलियै जे देखियौ रामनवमी के तऽ सबगोटा जानकारी रखै छियै, लेकिन आइ काल्हि जानकी नवमी छै तऽ तकर प्रचार प्रसार खूब होबाक चाही। और हमसब सेहो मने पुनौरा धाम तक गेल रही, ओहिठाम जानकी जी के प्रकाट स्थल जतऽ छनि ततऽ हमसब बम्बईसँ 200-250 आदमी करीब ओहिठामसँ गेल रही और ओहूठाम जाकऽ हमसब हाजिरी लगेने छियै। और हमरा सबके इएह प्रयास रहत कि जानकी नवमी हरेक साल हमसब बढ़िआँ से बढ़िआँ आबऽ वाला समयमे मनाबी और उल्लास से मनाबी। जय भगवती, जय जानकी। दुर्गा पूजा।